नमस्कार, जय हिंद। मैथिली न्यूज में अहाँ सबके स्वागत अछि। हम अनूप मिथिला स्टूडेंट यूनियन के बारे में किछु प्रतिक्रिया देबऽ चाहै छी। किछु प्रतिक्रिया दी ओहिसँ पहिले आइ लाइव फेसबुक पर सागर नवदिया जे मिथिला स्टूडेंट यूनियन के एगो कार्यकर्ता छथि जे किछु बजलथि से पहिले सुनि लिअ। नमस्कार साथी, हम सागर नवदिया फेसबुक लाइव में अहाँ सबके बीच एलहुँ हेँ और आइ डीएमसीएच में हमरा सब पर ओते बड़का हमला भेल, ओहि हमला के बदला लै के लेल हमर तमाम सेनानी, हमर तमाम साथी, हमर तमाम संगठन के लोग पहुंच गेल छथि कर्पूरी चौक पर और हमहूँ तैयार छी बंधुवर। देख सकै छियै, देख सकै छियै, एकदम गुंडा ओ बनतै तऽ हमहूँ गुंडा बनबै, गुंडा रूप में तैयार छियै। लगातार भारी से भारी संख्या में हमर साथी ओतऽ पहुंच रहल छथि और यह लाठी से बदला लेल जेतै। तमाम तैयारी के लाठी फरसा सब में जे छै से झंडा दऽ कऽ तमाम तैयारी हमर पूरा भऽ चुकल है। अविलंब हम एतऽ से कूच करब और ताहि के बाद अधीक्षक के घेरल जेतै और ओहि बीच में अगर हॉस्टल के छात्र आबै छै तऽ ओकरा सीधा काटि कऽ हटा देल जेतै। ओहि बीच में अगर प्रशासन अबै छै ओकरा सीधा काटि कऽ हटा देल जेतै। 300 मिथिला स्टूडेंट यूनियन के कार्यकर्ता कर्पूरी चौक पर डीएमसीएच में गुंडागर्दी करले जमा भेलखिन, गुंडागर्दी केलखिन। आकि अहिला ई संस्था बनल छै किछु दिन पहले तक या एहि घटनासँ पहले तक करेजा में कतेक उत्साह छलै जे एगो मिथिला स्टूडेंट यूनियन अलग जगबैवला संस्था मिथिलाके भेटलैए जे दुख में सुख में साथ में विकास के लिए लड़े ला तैयार रहे छै आ ओ संस्था हिंसक भऽ रहल छै। सागर नवदिया के हम कह चाहबनि जे क्षमा शोभती उस भुजंग को जिसके पास गरल हो, उसको क्या जो दंतहीन विषरहित विनित सरल हो। अगर अहाँ लग संगठन के क्षमता अछि, संगठन के ताकत अछि तऽ हिंसात्मक होइके कोन जरूरत छै। टिट फॉर टैट, जैसे को तैसा। सामने वाला गुंडागर्दी करेगा तो आप भी गुंडागर्दी कीजिएगा, सामने वाला बंदूक उठाएगा तो आप भी बंदूक उठाइएगा। मिथिला स्टूडेंट यूनियन के जे श्रेष्ठ जन छथि कमलेश जी, रोशन जी, अनूप मैथिल, उग्रनाथ जी और जे कोई छथि, अगर हुनका वश में संस्था चलेनाइ नहि छनि तो संगठन के अधिकारी बने के कोनो अधिकारो नहीं छनि। अगर भारत के सेना जैसे को तैसा करते ने तो कश्मीर के समस्या कहिया ने हल भऽ गेल रहितै। आ कश्मीरी पंडित जकरा माथा पर बंदूक सटा कऽ पलायन करै लए मजबूर हुअ पड़लै से अगर हिंसक होइतै ने तऽ आइ कोइ कतहु को अस्तित्व नहि रहितै ओकर। हिंसा कोनो समाधान छैहे नहि। और अहाँ साथे की भऽ गेल? मिथिला स्टूडेंट यूनियन साथे की भऽ गेलै? अहाँके पता अछि कि 300 आदमी कतहु बैस जेतै 10 घंटा लए तऽ अफरा तफरी बचतै, 20 घंटा में प्रशासन डोलतै, 40 घंटा में पुलिस डंडा मारि कऽ भागायत, 50 घंटा में पूरा दुनिया में खबर बनतै। एकरा कहै छै अहिंसक आंदोलन, एकरा कहै छै संगठनके क्षमता। अहाँ सबके बुझऽ पड़त ई बात, नहि बुझबै तऽ खत्म भऽ जायत। एगो संस्था जकरासँ उम्मीद छै से खत्म भऽ जेतै। की केलहुँ भरि दिन से सागर नवदिया बादों में लाइव भऽ कऽ कहलथि हेँ, ओहो सुनि लिअ। आइ हम सब जे लगभग 300 के संख्या में कर्पूरी चौक से निकललहुँ, बेता होइत अधीक्षक कार्यालय पर पहुँचलहुँ। अधीक्षक कार्यालय पर अधीक्षक कार्यालय पर जखन हमसब पहुँचलहुँ हमर सबके 3-4 संख्या बल देख 10 मिनट पहले अधीक्षक कार्यालय छोड़ के भागि गेला और तमाम जते भी डॉक्टर रहे, जते भी गुंडा डॉक्टर छलै सब हमर सबके संख्या बल देख, चूँकि हमर सबके संख्या बल 9 बजे से ओतऽ जमि रहल छलै, हमर सबके संख्या बल देख ओहो सब सब डर के मारे भागि गेल और हड़ताल के बहाना बना के जे छै डर के मारे सब भागि गेल हमर सबके संख्या बल देख कऽ। और वार्ता में हम सब अपन 5 सूत्रीय मांग रखलियै। जे 5 सूत्रीय मांग में हमर सबके मांग रहे कि जे दोषी डॉक्टर है, दोषी गुंडा डॉक्टर है, पुलिस पदाधिकारी है, तो दोषी गुंडा डॉक्टर पर कार्रवाई कयल जाय। ओहि के लेल 3 सदस्यीय वरिष्ठ अहाँके डॉक्टरक तीन आदमी के जे छै से बेर बेर फोन आबि जाइए ताहि दुआरे गड़बड़ी होइए। 3टा वरिष्ठ जे छै से अहाँके डॉक्टर के टीम बनलैए, जे डॉक्टर के टीम 7 दिन के अंदर में रिपोर्ट करतै। मेडिकल कॉलेज के ऑल इन ऑल अधीक्षक हमरा सबसे माफी मंगला, एक बेर नहीं 50 बेर माफी मंगला। अगर अहाँ सब कहब तऽ अहाँ सबके हम वीडियो सेहो उपलब्ध करवा देब। तकर बाद हमर सबके तमाम सेनानी जोश से लबरेज भऽ एकटा जीत के कगार पर निकललहुँ। जखने हमसब निकल के इमरजेंसी वार्ड वाला के गेट के ठीक सामने एलहुँ, हमसब तमाम सेनानी रही, तमाम सेनानी जे छै अहाँके एकदम जोश में नारा लगबऽ लगला, सब चीज करऽ लगला। जखने कनिए ओहिसँ आगाँ बढ़लहुँ तखने जे छै से हमर सेनानी सब अनियंत्रित भऽ गेला। हमर सेनानी सबके आक्रोश जे रहै ओ आक्रोश जे छै से एकदम फूटि कऽ बाहर आबि गेलै। जखन पीजी हॉस्टलके देखलकै, जखन दरभंगा मेडिकल कॉलेजके देखलकै, एकदम हमर सेनानी सब जते भी सेनानी छथि, हम अविनाश भैया, विमल भाई, ई सब कतबो कमांड करितियै लेकिन कते करितियै। हमर सबके 300 सेनानी रहै और अपन भाई के खून के बदला के आगि में जरि रहल छलाह। ओ सब मेडिकल कॉलेज के गेट पर गेलखिन, पूरा गार्ड भाई गेलै, जते भी ओतऽ छात्र रहै सब छात्र भाई गेलै। ई बात हमसब अहाँके बता रहल छी और बड़ा रूढ़क बात छै। ओतऽ से पूरा छात्र भाई गेलै। हमर सेनानी जते भी आयल छथि ओ गवाह छथि, ओ जरूर कमेंट करो और वीडियो के ज्यादा ज्यादा शेयर करो चूँकि लोक लग पहुँच जाए। ओतऽ से मेडिकल कॉलेज के गेट पर खूब तोड़म तोड़ा भेलै, गेट के घिचलियै, गेट के निकाललियै और एहन व्यवहार के लिए कहलियै जे गुंडागर्दी की होइ छै, गुंडागर्दी के ओ चरम सीमा जे होइ छै ओ चरम सीमा के हमसब पार केलियै आइ। और फेसबुक लाइव पर अहाँ सबके कहि रहल छी, हाँ गुंडागर्दी के जे चरम सीमा होइ छै ओकरा पार केलियै। लेकिन ओ जे नालायक, ओकरा लेल कोनो शब्द हम नहि कहब। फेसबुक लाइव पर वरिष्ठ लोक सब देख रहल छथि, कोनो एहन शब्द नहि बाकी हेतै, नीचा से गिरल शब्द नहि बाकी हेतै जे शब्द हमसब उपयोग नहि केने हैब, हमर सेनानी नहि उपयोग केने हैब। हमर सेनानी गलत से गलत, गलत सबसे गलत शब्द जे होइ छै ओकर उपयोग केला। आ संगे जतेक हॉस्टल छलै सब हॉस्टल में हमसब घुसलहुँ। जते भी ओतुका जे छै से अहाँके पीजी के जते भी स्टूडेंट रहै, मेडिकल कॉलेज के जते भी स्टूडेंट रहै, आधा से बेसी तऽ पहिलैये भागि गेल रहै अपन घर आंगन, और आधा जे रहै सब सब प्रत्येक हॉस्टल के मेन गेट के जे छै से ओ सब बंद कऽ देने रहै। तकर बावजूद खूब लाइट जुत्ता लाठी से खूब हमसब जे छै से अहाँके गेट के पिटलियै। आ एहन एहन गारि देलकै, एहन एहन छै से अहाँके गुंडागर्दी के लेल एहन एहन शब्द के हमसब उपयोग केलहुँ जे शेयर अहाँ सबके बीच नहि कऽ रहल छी। ओ शब्द देलियै, ललकारलियै, लेकिन ओ एकोटा जे छै से चोट्टा, एकोटा जे छै से अहाँके फौसली वाला सब, फौसली वाला कहि रहल छी ध्यान देबै, एकोटा फौसली वाला सब जे छै से बाहर नहीं निकलल डर के मारे। तुम अगर गुंडागर्दी करोगे तो हम तुमसे बड़ा गुंडा हैं और फेसबुक लाइव में कह रहे हैं। अगर सागर नवदिया एहन कार्यकर्ता, हुनका साथ दै वाला लोग मिथिला स्टूडेंट यूनियन छी त छी छी बेकार छी। अगर हिम्मत अछि, अगर ताकत अछि, संगठन चलबै के विचार में छी, संगठन चलबै के क्षमता अछि, तऽ सागर नवदिया जे बजलथि ओहि लए श्रेष्ठ जन जे मिथिला स्टूडेंट यूनियन के छी, जे पदाधिकारी छी, जे अध्यक्ष छी, खुलेआम बड़का करेजा लऽ कऽ माफी मंगियौ लोकसब, कहियौन कि हमर संस्था हरगिज हिंसक नहि अछि, हमसब हरगिज हिंसामे विश्वास नहि करै छी, हमसब आंदोलन में विश्वास करै छी, हमसब विकास के लेल मरि जायब लेकिन एक थप्पड़ ककरो नहि मारि सकै छी। आउ बाजू, मिथिला स्टूडेंट यूनियन के जिंदा राखू। हमरा सबके जे उम्मीद अछि अहाँ सब पर, ताहि पर ठाढ़ हो। बहुत उम्मीद छै मिथिला के। मिथिला में कोनो एहन संगठन अहाँ सब पहिले नहि छलैया जाहि पर कि विश्वास लोक आँखि मुनि कऽ सकै छलै। बाढ़िके त्रासदी में अहाँ सब जे चरित्र देखलहुँ अपन, तकरा कंटिन्यू करू, तकरा बनेने रहू, एहि हिंसा शब्दसँ दूर रहू। और सागर नवदिया जी अहूँ माफी मंगियौ जे अहाँ जे केलियै से तामसमे केलियै, क्षणिक आवेशमे केलियै, अहाँ एहन नहि छी। मिथिला स्टूडेंट यूनियन मात्र दरभंगाके बात नहि छै, पूरा मिथिलांचल और ग्लोबल मिथिलांचलके संस्था भऽ चुकल छै। अगर एहि बातके अहाँ नहि बुझल छियै तऽ अहाँ एहि संस्थाके खत्म कऽ रहल छियै। जय मिथिला, जय हिंद।